आगे दाइ जल्दीसँ तैयार भऽ जाइ छी आ जाइ छी कनि मार्केट दिशा। देखै छी कते गर्मी है के कते रौद उगै है। जाइ छी कनि एगो ग्लूकोज लऽ लेब, एगो हॉर्लिक्सके डिब्बा लऽ लेब। कतबो खाइ छी हमरा देहमे नहि लगै है। हॉर्लिक्स कनि कनि पियब तऽ देहमे ताकत होत, देहमे ताकत होत हमरा। नहि तऽ लगै जेना देह फक फक करि रहल है, फक फक करि रहल है। घरमे खटिते खटिते नौरिन जी का देह तऽ हमर फक फक करे है। जाइ छी मार्केट, ग्लूकोज बॉर्नवीटाके डब्बा आओर कोनो कोनो तऽ फल फ्रूट सब लऽ लेब हम 4-5 किलो खायब तब ने देहमे हुब्बा होत। नहि तऽ नहि तऽ खटिते रहब भरि भरि दिन, तऽ कतऽसँ खट सकब हम, कतऽसँ? जाइ छी। पैसा लेली कि नहि? सरोजनी जी छियै या सरोजनी जी? आय आय रे बा। आय, कतऽसँ चांदी लेलियै नंदोसी जी? आइए। हाँ। पूरा जे है मुंह जे है एकदम लाल टक टक बुझा रहल हन। की बात है? कतौ के पलान है की? कहले कनि मार्केट जाइ छी, देखने छी कते रौद। ए, उतारू न खेला करा कहीं के। पता छी, हम अहाँ के चलते एतऽ पर एलहुँ हन, यहाँ मार्केट जा रहली हन। ए, हमरा की ई पता कोन कि बात? हमरा ई की कोन बात? पता कि अहाँ चलि अयबै। आइयो बिसरि गेल छलै सरोजनी के तऽ। बिसरि केना जेबै? दूर जा आँय? खेला करा कहीं के। सब दिन यहाँ के याद करैत रहै छी का? हाँ हाँ, ताहि दुआरे एको दिन फोनो नहि करै छी क कहलकै जे झूठो के छुच्छे नहि याद करै छी अहाँ। ये यहाँ के नंबर जे लेलियै मोबाइल वाला, हाँ, से बीचे में के अक्षर भीले भूतला गेल है। गे म्या गे मा, हमर बुझलियै? नंबर बिसरि गेल? एकर मतलब अहाँ हमरो बिसरि गेल हब। झूठो के कहै छी कि याद छी, याद छी। दूर जा, बहिन नहि छोड़ै छल गा आँय? जा, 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 बहिन जा, जा, छोड़ै जा, छल जा। जे हमरा लबै नहि छलियै। कहलकै देखू, हमरा गाड़ी यहाँ पढ़ू, लेकिन हमरा बहिन लगा के गाड़ी पढ़ दिए। बहिन के पढ़ै छी तऽ अहाँके लगे है की हैं? जा जा। कि जा। बहू नहि छोड़ै छल है, शोभा नहीं दै है बात, हमरा ई नीक नहीं लगै है। अच्छा अच्छा, बैठू न, बैठू न। ये खरे खरे बात होते की? अहाँ बैठू, पानि तानि पियू, तकर बाद कुछो। आँय? जा बुझक। सरोजनी जी। हाँ जी। अरे हम तऽ दोसरे बाते यहाँ के पास में एलहुँ हन। कोन बात ये? बुझलियै? देखियौ, कतौ से लोक अबै है, कुछो जे आयल कोनो सनेस पनेस लऽ कऽ, तऽ बुझियौ कि लोक जे कोनो दुखे अबै छै का, सुखे नहि अबै है। अहाँके कोन दुख पड़ि गेल? देखियौ। पहिले देखियौ, पानि पियू, पानि पियू। आइए हम इंसान नहि छी? तऽ अहाँके कोन दुख पड़ि गेल यऽ? इंसान नहि छी? किया फेर होय वाला है? किया जा। हाय हाय, बता छी, गरम पानि किया दऽ देलियै? ठंडा पानि देले, गरम पानि कहाँ? अखनी तस के दिन है तऽ ठंडा जे पानी यहाँ कल चला कर दिया तब न पानी पिए में नीक लगै है। हैं? ई बताओ न, कथी दुख के बात है? फेर होय वाला है की बहू के? ए, नहीं। आँय? नहीं, दुख के बात ई है कि अहाँ के ननद बीमार पड़ल है। बीमार पड़ल है? हाँ। ननद हमर? न बेचारी के चैल होइ है, न फिर होइ है, न पेशाब क होइ है, न झाड़ा क होइ है। दाइ दाइ। बुझलहुँ? कोन बीमारी? बिछाना धेने है का। कोन एहन बीमारी भऽ गेलै से आ यार? हमरा अकेले बुझियौ कि घर अंगना के सबटा काम काज करे पड़ै है, खाना रे, पीना रे, अहाँके ननद के कपड़ा लत्ता सबटा चीज हमरा अपने जे है करे पड़ै है। तऽ आब घर वाला छी तऽ अहाँ नहि करबै तऽ के करतै? आँय, के भौजी, करतै? देखू। के? अहें हमर दुख बुझि सकै छियै, कियाकि अहाँ हमर सरोजनी छियै। हाँ, बात तऽ आ बुझ हम कोनो वीरान लोक नहि, अहाँके अपन लोक भेली, बुझली कि नहि? हाँ हाँ। हैं? बुझलियै, लेकिन हाँ, दुखे में आदमी के जे है आदमी सहारा होइ है। अहाँ किछु दिन के लेल जे है हमरा घर पर चलू। हम? आ हमरा कनि काम के जे है सम्हारि दिअ। यो, हम चलू? हाँ। लेकिन अहाँ तऽ बुझते छियै कि हमर घरवाला नहि छथुन अपने घर पर। आब बाबूजी ओनी बथानी तरफ गेल छथुन, हुनका बिना कहले हम केना चलि जियै? केहन अहाँ बात कऽ रहल छी? आँय आइ हम कोनो दोसर आदमी छियै? नहि नहि, से तऽ दोसर नहि छी हम। बुझलियै, अहाँके दर्द बुझै अहाँ छी। हमर सरोजनी भेलियै, बुझलियै कि नहि बुझलियै? हमर साला के बहू भेलियै तऽ फेर बिरान अहाँके लगै छी? बुझलियै, लेकिन इएह बात है ना कि अहाँके सले ना घर पे या कहाँ है घर पे? नहीं तो ससुराल रे हमर जते यहाँ के मानदान होय के चाही ओते ज्यादा हमरा मानदान होय है, तऽ हमरा कखनो बिरान नहीं समझू, बुझलहुँ? चल चलू, अहाँ के ननद बहुत बेचारी तकलीफ में है का। अच्छा, ठीक कनी है। सम्हारि दियौ। जब एते जिद करै छी तऽ जाइ छी, लेकिन बिना पुछले हमरा डरे लागि रहल यऽ। कोई बात एहिमे पूछे वाला कोन बात है? कोनो दोसर लोक रहितै तऽ एगो बात छलै, लेकिन एहि घर के हम दामाद भेलियै, ससुर जी अपने आदमी, साला जी अपने आदमी, सरोजनी जी अपने आदमी, कनी केकरा एगो से पूछबै? एगो दूगो साड़ी लऽ लै छै दुखर की लो। से लऽ लिअ, एहिमे कोनो दिक्कत नहि। अरे बाप, ऐं सरोजनी तऽ पूरा तैयार भऽ गेलै जायके लेल। ओतहि पर दुनू आदमी जे है नीक जकाँ मुर्गा मछली बनेबै आ दुनू आदमी कचरामे बद्ध कऽ कऽ खेबै। हैं, आ सरोजनी संगे हाँ हाँ रे ही ही रे के बारी ठोकि कऽ घरमे हम करबै। कथी मन में सपना बुनि रहल छियै? जा। कथी? जा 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 जा। आँय? आ ओहि ना, ओहि ना मन में गुनधुन गुनधुन बात भऽ रहल हन जे कते दिन के बाद अहाँ से भेंट कऽ रहलियै हन। नहि, ओ उएह बात सब। चलू, केबाड़ी सटा दियौ, केबाड़ी सटा दियौ। बेसी दिन रहब नहि। नहि तऽ कुत्ता कनिया। घुसि जायत। कनिया, नमहन यौ। बाबूजी, गोर लगै छियनि, गोर लगै छियनि। नीके रहू। कतऽ चलू कनिया? बाबूजी, कनि लेहमान के गांव जा रहल छियै। नमहन के गाँव जाइ हँ छै? कहने दाई के बड मन खराब छै। अहाँके कोइ गार्जियन नहि यऽ? बुढ़वा बुढ़ौरा के अखने आँय? टपके के छलै अहाँके- बीच में। आँय, कहीं पुतोह के मना नहि कऽ दै। कते जे है मेहनत से हम जे है ओकरा पटियली हन। बाबूजी, कहना दाई के बड मन खराब छै, ताहि दुआरे लेहमान कहलखुन। आँय, हँ बाबूजी, हिनका बेटी के मन खराब है का, तें दुआरे कहलियै सरोजनी के कि चलू कनि सम्हारि देबै किछु दिना, कियाकि दुखे में ने लोक के लोक सम्हारै है का। उ तऽ नहि हैत अखन। नहि हमर बेटा छै, नहि कोइ छै। बेटो औतै तऽ बेटा हमरे पर फायर हेतै। अहाँ गार्जियन छियै ने? नहि नहि। अहाँ ओके कऽ दियौ, बात डन भऽ नहि गेल। यौ, अहाँ तऽ बैके मारि फंसबै छी हमरा अपने मे। हमरा जा, बेटा तऽ जा, बैके जा। घुमबै रहबै के रगड़ करत हमरा। यौ, बेटा से कोन मारि फंसतै? केना नहि हेतै? आइयो बाबूजी, हम दोसर आदमी आँय, अहाँके दमाद भेली हम। तऽ कम से आ कम एमा सरोजनी भेलै, इहो लोक अपने भेल। ओ हम नहि बुझै छी। अखन हम नहि जाय देब। बेटा आबै छै, पुछबै तब हम जाय देबै। फेन देखू, फेन देखू बाबूजी, तऽ फेर छुट्टम छुट्टा भऽ जायत का। कथी हाँ, छुट्टम छुट्टा हम भऽ ससुरारि जेतै? तियाग देबै। नमान। तियाग देबै ससुरारि हम। दाई, बुढ़बा तऽ नहि आर जेतै। के की सुनू ने हे, बाबूजी मना करै छथिन तऽ आब हम केना जा सकै छी? आइ अहूँ तेहने छी, तेहने छी अहाँ। आब हमरा की कहै छी? हूँ? हम अहाँके ननदोस भेली तऽ हमरा तरफ रहू, बाबू तरफ किया छियै? अच्छा ठीक छै, तऽ हुनका समझाउ ने तऽ बूढ़ बाबूजी के। पुरान छियै, आइ है आ काल्हि नहि है, टिंगा बिदोर के कहियो चलि जा हँ सकैए। अपने दुनू के रिश्तेदारी निभाबै के छै। तें ने कहै छी, चलू चलू, अहाँ मन मारि कऽ चलू हमरा। कनिया, नहि जायके छै, नहि तऽ बेटा एत मारि, हमर बेटा मारत तब पता चलत अहाँके। अहाँके बात हम बुझि बुझै वाला जायत। नहि छी। आइ चलू। ऐ, जबरदस्ती नहि होइ छै यौ, यौ यौ। बाप रौ बाप, ककरो नहि बुझि रहल छै गार्जन। ये अपने उठ विदा होइए आ चलि जाइए अपने। ततेक ने चंडाल सन के रौद उगै है, एहि रौद में कामो काज करे में तबाह भऽ जाइ लोक सब, तबाह भऽ जाइ। बाबू सुतल है। कहाँ गेलहुँ ये? ये लाउ ने एक लोटा पानि। हौ बाबू, उठा ना। आहो, बथाना बथाना पर नहि जाइ छ गाय महींस के देखबाक से ने सुतल रहै छ। सानी सब दऽ के एलियै बौआ। ये कहाँ गेलहुँ भाई? सुनबो करे हाय बौआ। ये भाई घरो में नहीं है। बाबू हो, हमर कन्या कतऽ चलि गेलै? कनिया गेलो, नमहनमा आयल छलै। के? नमहनमा। नमहनमा? हँ। रुबै हम उम्हर से एलियै बथान पर से। हाँ। सजि बुझि के कपड़ा सब लऽ के। हाँ। ओ तैयार छलै। हमर बहू? हँ, ओ कहलकै तोरा दाइ के मोन खराब छै से भाई जा दीही। हम कहलियै यहाँ पर तोरा कनिया पर बिगड़बो केलियै। हाँ। कोइ गार्जियन नहि छै। हाँ। तऽ यहाँ पर हमरे पर फायर भऽ गेलै। रुबै। हँ, बोखार तोखार लागल छै तऽ नहि जेबै, कहि के की जेबै हम? हमर बहू कहलकै ई बात? हँ। तोरे बहिनी? हाँ, ई नमहनमा एलै आई मौगिया तैयार भऽ कऽ विदा भऽ गेलै। हँ, विदा भऽ गेली। बुझा। तऽ हमरो बात नहि मानलकै। हो हो, तू कम से कम रोकतहक न ओकरा। हाँ, नमहनमा जरे किया जाय दलहा, किया जाय दलहा? हम तऽ खूब रोकलियै, कनिया रुकबे नहि केलकै। है तऽ अपना मन से कोनो काम करतै? अपना मन से काम कोनो काम करतै? हाँ हाँ। तऽ हमरा की कहै छै आब से कह। ये मौगिया चसैक गेला हन, चसैक गेल हन। ये हमरा पहिलिए से शक बुझाइ छल, किया तऽ बेरी बेरी नमहनमा आबै छल अंगनामे। हाँ, दुइए तीन दिन पर आबै छल, हमरा बहुत से हाँ ही करै छल। जे कि काम पर निकलै छलहुँ तखन जाय उएह बीचमे आबि जाइ छल। हमरा तऽ कुछ शक बुझाइ है बाबू, शक बुझाइ है हमरा। अखन के अखन दाइ गाँव जाय पड़ता। अखन जेबही? दाइ गाँव जाय पड़ता। आ जाइ छियै हम मगिया के ओतै पाती पाती दागि देबै आ नमहरमा के टेढ़ो करम कऽ देबै। जा रहल छी अखन। बौआ अतो रगड़ तगड़ नहि कहिए बौआ। नहि बाबू, हल्ला भऽ जेतौ बौआ, मारि खा हल्ला। आबि जेमे बौआ। ये तू चिंता नहि करा, हौ एक बाप के बेटा छियै, ओहि नमहनमा के बेइज्जती नहि कऽ देलहुँ तऽ हमरो नाम चुनालाल नहि। बिछा दो फूल बिछौना पर मेरे सरोजनी जी आए हैं, बिछा दो फूल बिछौना पर मेरे सरोजनी जी आए हैं। जा, अहाँ एक रोटी खिला रहल छी। जा खेलक रहे हम केना। हाँ, अहाँ ठकि कऽ हमरा लागि लेलियै। की की अहाँ करि रहल छी? जा ये की ये? ये हम तो यही चलते यहाँ के ले लो हन कि हमर जे है घर वाली अखनी घर पर नहीं है। जा तऽ आ पूरा घर सुनने सुनने रहे है का हैं। और अहाँ कहि आइ देबै बीच में दुनू आदमी मौका में मिल मौका के जगह चौका मारि दियौ, कियाकि दुनू आदमी के कते दिन से प्रेम चलै छलै, लेकिन अहाँ के से के चलते हम जे यहाँ से भेंट करे ला नहीं पहुंच पबै छलियै। आ हम तऽ कहै छलियै कि अहाँ हमरा बिसरि गेल छी। केना बिसरबै ये? बाप के बिसरि जेबै, माय के बिसरि जेबै। आइ ऐ के छी, ऐ के छी? बुझियौ बुझियौ, इएह बखत में आदमी जवानी के बचाबै के छै। आ के छियौ? आँय? के छी? सार बेठुला नमहनमा, तू हमरा जो बहू के पटिया ऐ जा बता। है, है, है। साला मतलब हम अपन बहिन तोरा देनिये छियौ आ तैयो तू हमरा बहू पर बार बार चोट मारै छै। साला की चाहै छी? एहि घर में बिछौना पर पैर के हमरा बहू के की करै छलै? साली जी की करै साली जी, साला जी, हम कुछ नहीं किया है आपके बहू को, मैं कुछ नहीं किया है। हाँ। मगिया, देख देख, ई मगिया है, देखला देखला। तोरा अपन से नीक नहीं लाग हौ हैं जे ई बेट बेठला नमहरमा के साथे तू रह आबि गेलही। हे। दाइ के मोन खराब छलै हैं? तोरा नहीं पता छौ, हमरा दाइ काल्हि खुना फोन केने छल, कहलकै भैया हम सिमरिया जा रहल छी। हैं? तोरा नहीं पता छलौ? तोरा नहीं पता छलौ? तू खेल खेलै छै? खेल खेल नहीं खेला, खेल नहीं खेला, खेल नहीं खेला। हम होइत नहि सकै छौ। या बाप रे, या या सरकार, या छुतर पर ज्यादा नहीं ना मारू यो, नहीं तो छुतर के हड्डी टूट जात हमरा। हम तऽ चाहै छियै कखन तोरा चुतर के लाल कऽ दियौ, लहरतौ जखन ते तखन ते तोरा याद एतौ सार यो सरकार, झाड़ा से केना हम फिरबै? आब एहन काम नहि झाड़ा करब। केना फिरबै? झाड़ा केना फिरबी? झाड़ा केना फिरबी रे? चुतर सही सलामत रहतौ तब ने झाड़ा फिरबे हैं? हमरा किया यहाँ मारै छी अहाँ? के बहिनोइ छी का? अरे बहिनोइ के रिश्ता आब तोड़ली। तोड़ली? आब नहीं हम बहिनोइ के रिश्ता राखे वाला छी। लेकिन हम कहाँ तोड़ली? अरे साला, तू तो हमरा साथ गद्दारी किया है। गद्दारी? गद्दारी किया है। कथी के गद्दारी केली है? अरे हमरा बहू के हफियावे में लगा है तूने। बुझियौ। हफियावे में लगा है। बुझियौ, हम किया यहाँ के बहू के हफियाम आँय? हम तो अपने हमरा बहू है ना तो है, अहाँ के बहू से हमरा कोन जरूरी? खबरदार, आज तारीख के बाद जो हमरा अंगना पहुंचे तो सोचे खत्म कर देंगे वहीं भी। चल तू चल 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 जल्दी आ बस आ चल चल। बाप रे। चल जाइ छौ। यौ यौ साला जी, कहाँ लऽ जाइ छै का सरोजनी के? देखियौ ना। अरे लऽ जाइ छै आब अपना घर। की चाहै छै? अपना की घर? चाहै छै तू हमरा बहू के हफिया के आ रोमांस कर दे? रे आइ मुर्गिए मंगबै छियै, दुनू प्राणी खायब, बुझली? आ जे है ई बेचारी घरे के अंदर में रहते, यहाँ बाहर में तऽ बिछाना लगा देब दुहारि पर। रे बाप रे बाप। फेर इहा बात। रे बाप रे। शुक्र मना के तू तू हमर बहिनोइ लग जाते दुआरे हम तोरा छोड़ दै छियौ, नहि तऽ एते खाली गड़ासा लऽ कऽ काटि देने छियौ। यौ केहन निदर्दा बेदर्दा छी अहाँ। निदारदा भेलै। कथी भेला? बहिन ले। हाँ। गे गे तोहर घर वाला तोरा के नहीं समझे हौ? हाँ? हो, हमरा के कहलकै कि सिमरिया जाय ला, तऽ हम सिमरिया चलि गेलियै, हमरा बहन्ना मारि के भेज देलकै। कहाँ बीच में आबि गेलै? आँय, सब बात के भंडा फुटि जेतै आ मौगी हमरा तेतारि देत, कह मौगी तेतारि देत। आगे बढ़नी की? तू पहले ये बता, ई जे नमहनमा हमरा बहू के लऽ के घर में रोमांस कर रहल छलो से कथी के साथी में गई? हम कुछो नहीं जानै छियै भैया, हमरा बहना के भेज देलको, कहलको कि सिमरिया चलि जो तू नहाय ला, गंगा स्नान करे ला। बात हम चलि गेलियो। बात करे छ तू हमरा ना? बात कर छ गे? अपना घर वाला के चैत के राख। भैया, तू घर जा, आ एकरा देह पर हम बेलना तोड़ दे बेलना। तू घर जा। हाँ बहिन, जा तू। समझा दिहे घर वाला के। क- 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 आ तोरा देह पर हम फट्ठा तोड़ देबो सोझे। जा के आ, आ, जा तू घर जा। बाप रे, तू बाप रे। तू की केली? बाप रे। तोरा शरम नहि ना? हम कुछो नहीं, हम कुछो नहीं बहुत केलियै। नीक लगे हौ। बाप रे, बाप रे, बाप रे बाप, माँ गे, ये छोड़ गई। बाप रे, बाप रे, ये बाप, आये बाप, बाप रे बाप रे बाप। अहाँ सबके टुकुर टुकुर तकै छी का? आइ की तकै छी जे यारो मर्दा के मौगी मारै? आइ देखियौ, देखियौ, जेहन कर्म केलियै तेहन फल हमरा भेट रहल हन। अपन बहू छोड़ि कऽ आ दोसरा बहू के जे पिछाड़ी पड़लियै तकरे दशा भऽ रहल हन। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि हम जे केली से केली गलती, अहाँ सब नहि करब, अहाँ सब नहि करब। बाप रे, बाप रे बाप, एहन काज नहि करब अहाँ सब।